प्रणाम सब गोटे के, अपने सब गोटे के स्वागत है संगम सीरीज स्टूडियो में। अखन हमरा संग में दूटा एहन हस्ती मौजूद छथि जे कोनो परिचय के मोहताज ने, और हिनकर परिचय करा दी। ई छथि मिथिलांचल के मेलोडियस किंग सन्नू कुमार, जे कि अखन हिनकर गीत मिथिलांचल के लगभग घर घर में बाजि रहल छनि। और तहिना हमरा सबके संग में छथि अखन स्टूडियो में ममता राजे जी। ममता राजे जी के बारे में बता दी जे ई एकटा मात्र अभिनेत्रीये नहि, सुंदर सन गायिका सेहो छथि। और किछु दिन पहले एकटा फिल्म आयल रहे, फिल्म के नाम रहे कखन हरब दुख मोर। ओहि फिल्म में विद्यापति जी के पत्नी के रोल ममता राजे जी निभेने रहथिन, और वो फिल्म मिथिलांचल में सबसे बड़का हिट साबित भेलै। और तहिना सन्नू जी के बारे में बता दी जे अखन लगभग लगभग मिथिलांचल के हर घर परिवार में हिनकर गीत सुनल जाइ छनि। सन्नू जी, हम सबसे पहले अहाँ से पूछऽ चाहब जे अपने के कैरियर के शुरुआत और अखन तक जे अपने के सफर छै ई गीत संगीत के क्षेत्र में, जी जी, वो सफर अपने के केहन रहले और अखन केहन महसूस भ रहल छै? जी दर्शकवृंद, सबसे पहले हम सन्नू कुमार के अखन जते केओ यूट्यूब चैनल पर हमरा सब केओ के देख रहल छी, सब केओ के सादर प्रणाम, संपूर्ण मिथिलावासी के। और संगे आए हमर साथ में दीदी ममता राजे सेहो छथिन, तो उनको हम सादर प्रणाम करै छी अपने सबके समक्ष में। और तेनाहिते संतोष सर, उनको स्वागत अछि। सफर पहले सर मतलब बहुत स्टार्टिंग पीरियड में बहुत कठिन छलै, मतलब अखनो हमर मतलब स्ट्रगल अछि, स्टार्टिंगे पीरियड छै। जे चीज हम चाहने छियै करैके लेल ओ चीज हमरा अखनो तक मतलब महसूस नहि होइ छै जे हम ओ चीज कर सकलियै। सर एकटा चीज अपने के हम पूछऽ चाहब जे कहै छियै जे अखन तो हम स्ट्रगल कऽ रहल छी, लेकिन जतऽ तक हमर धारणा अइ, हमर सोच अइ जे अहाँके ओ सब चीज मिल गेल, नाम मिलल, काम भेटल, धन भेटल, सब कुछ भेट गेल, और मेलोडियस गीत जे छै मैथिली में वो मेलोडियस गीत लगभग लगभग विलुप्त भऽ गेल छलैया। और कतौ ने कतौ जे म्यूजिक कंपनी छै संगम सीरीज, संगम सीरीज के बहुत बहुत हम धन्यवाद देबऽ चाहबै जे सुंदर साफ सुथरा मेलोडियस सॉन्ग के दौर फेन से वो वापस जी लऽ एला। और संगम सीरीज के बहुत बहुत धन्यवाद जे एहन एहन हीरा तराइस के वो बाहर निकालै छथिन, तो हुनको बहुत बहुत धन्यवाद। तो ममता राजे जी, अपने मुंबई में छलिए, मुंबई से फेन मिथिलांचल में वापस एलिए, और अहाँ के जे सफर छै वो सफर अखन तक केहन रहले और अपने बारे में किछु बताबी। सबसे पहले हम ममता राजे सभी दर्शकवृंद के सच्चत नमन प्रणाम करै छी। और की कहू, जे इंसान अपन मिट्टी से जुड़ल रहे छै कतौ रहे उनका मिट्टी खींच लबै छै अपना देश दुनिया में। जी सही बात। तो सएह छै, हिनकर संग हमरा भेटल यऽ और बहुत बढ़िया गाना हिनकर छै और हम हिनका संग में गाना गेलहुँ हँ। हमर अहोभाग्य कि हिनका संग में हमरा गाना गाबऽ के मौका भेटल। नहीं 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 दीदी, भाग्यवान मतलब हम छी जे आइ दीदी के साथ में गीत गाबलहुँ। जी अहाँ के ई बड़प्पन यऽ ममता जी, शानू जी के बड़प्पन छनि जी। किछु आगे हम डिस्टर्ब करऽ चाहै छी। हाँ जी जी कोई बात नहीं। अपने जे मुंबई में संगीत के सफर जे शुरुआत केने रहिए जी, तो ओहि सफर के दौरान अपने के केहन केहन ओहिठाम मंच भेटल और अपने जे छै से दुबई में सेहो शो करै छलहुँ, तऽ अपने के जे सफर रहलै मुंबई में और किनका किनका साथ काम करऽ के मौका भेटल मुंबई में से हमरा श्रोता सबके सुनऽ के लेल उत्सुक छथि जे अपने के केहन काम करऽ के मौका भेटल ओहिठाम। बहुत अच्छा क्वेश्चन पूछलहुँ। मुंबई में हम करीब 25-30 साल से ज़्यादा ही रहलहुँ हैं और दुबई में भी काम केलहुँ। दुबई में मिस्टर राजन सिप्पी उनकर बहुत अच्छा रेस्टोरेंट छला, ओहिमे हम गीत गबै छलहुँ और ओ बहुत ही बढ़िया मजल कलाकार छथिन, फिल्म अभिनेता। और उनकर फिल्म मतलब रमेश सिप्पी जी के साथ में फिल्म शोले जो बनेने छथिन उनकर संग में उनकर बहुत सारा और भी मूवी उनकर छल, तो उनका संग में हम ओतऽ काम करै छलहुँ। उनका और भी लोग छनि, कल्पना अय्यर जी और की नाम छनि अखन हमरा मिस कऽ रहल छियनि, हुनकर याद नहि आबि रहल यऽ। तो ओतऽसँ फिर सफर हम मुम्बई में फिर एलहुँ, फिर बहुत अच्छा बुरा दिन देखऽ के मिलल। ममता राजे जी, आइ सनु जी के गीत संगम सीरीज स्टूडियो में रिकॉर्ड भेल, तऽ हम चाहब कि अपने दुनू के स्टूडियो में छियै और गीत संगीत नहीं होय ओ तऽ भऽ नहि सकै छै। जी जी जी। तऽ किछु हमरा श्रोता सबके गुनगुना कऽ अपने सब सुना दी। जी दर्शक वृंद, ई गाना जे रिकॉर्ड भेलैया ई एकटा बहुत से बहुत ज्यादा एते प्रयास करै छी हमसब जे जते भी बैक में गीत संगीत गाबि के देलियै, जते भी हमरा दर्शक सबसे प्यार मिललै और सबसे ज्यादा सपोर्ट दर्शक सबसे मिलै छै, हमर जते भी ऑडियो वीडियो हमर आवाज के सुनै वाला देखे वाला छै सबके, तऽ हमर ई हमेशा रहै छै जे किछु अलग से हटि के और किछु और बेटर करते चलिए क्षेत्र में, ताकि ज्यादा से ज्यादा पब्लिक के प्यार मिले, सपोर्ट मिले। तऽ आइ संजोग से दीदी के साथ में हम ये गीत गबलहुँ। सोचलहुँ ने छलहुँ जे आइ से 3 दिन पहलो जे हम मतलब ममता दीदी के साथ में ई गाना हमर रिकॉर्ड हेतै। ई गाना के राइटर कौशल झा जे हमर भाई छथिन, आ तेने थे संगीतकार हमर लेल और मिथिलांचल के एकटा गोल्ड म्यूजिशियन, उभरता हुआ सितारा, जे मिथिलांचल में सबसे ज्यादा हमर गीत हिट भेलै तऽ हुनके बदौलत संगम सीरीज स्टूडियो के रोहित प्रमोद जी, रोहित सर, प्रमोद सर के भी हम बहुत याद कर रहल छी एहि चैनल के माध्यम से। और हुनका जे संगीत में छै और किछु अलग हटि के बनेने छै और दीदी बहुत खूबसूरत आवाज से अपन एकदम एकदम एक एक अच्छा अच्छा सुर लगा के सजलकै। ई गाना एते तऽ बहुत ज्यादा उम्मीद छै जे बहुत ज्यादा टफ हेतै। तऽ दीदी अलग स्टार्टिंग हिनकरे छै दीदी के। ठीक छै, बहुत नीक गेने छथिन ई, बहुत अच्छा लिरिक्स छै, हम गेने छी गीत, दुनू आदमी मिलकर गेने छियै। बीन बजाबू ने यो सजना, बीन बजाबू ने, बीन बजाबू ने यो सजना, बीन बजाबू ने, प्रीत लगाबू न ये सजनिया, प्रीत लगाबू ने, चांद नगर में आहा कला जायब, चांद नगर में आहा कला जायब, ओतही बीन बजाब ये सजनिया, ओतही बीन बजाब, बीन बजाबू ने यो सजना, बीन बजाबू ने। श्रोता लोकनि, ममता राजे जी के अखन रिकॉर्डिंग चलि रहल छनि स्टूडियो में, तऽ ममता राजे जी अपने जाइत जाइत हमर सबके जे अखन यूट्यूब चैनल संगम मैथिली जतेक भी श्रोता लोकनि देख रहल छथि हुनका लेल अहाँ की कहऽ चाहबै? जी, हम कहऽ चाहबनि कि सानू जी के जे रिकॉर्डिंग अभी हम गेलहुँ हँ बहुत बेस्ट गाना छै। हमरा पूरा उम्मीद छै कि हिट हेतै और टॉप लेवल पे हिट हेतै। और हम हमर वेल विशेष छै हिनका लेल कि खूब आगा तरक्की करे, खूब बढ़िया हुए और हमरा कभी नहीं भूले और आगा चांस दिया हमरा। और और की कहूँ, सब बढ़िया छै। और एहि के साथ हमरा जे छै बहुत बहुत धन्यवाद अपने के। नमस्कार। आँखों में प्यार।